नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ तक जहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन अहाँ सबके बता दी, हमर उपस्थिति दरभंगा जिला के दुलारपुर गाँव में छी और दुलारपुर गाँव में एक बहुत ही निर्मम जे कहि सकै छी एकटा हमरा सबके बच्चा के लापता के खबर आयल है, जेकि बच्चा के नाम छै विद्यापति उर्फ विद्यापति सहनी उर्फ ओम ओम सहनी, जेकि उम्र 17 साल और अपन नानी हियाँ रहै छलै। जे अगर देख सकै छी, पाछा हिनकर नानी के घर छै, जे नानी हियाँ रहै छलै। लगातार अहाँके वीडियो के संग फोटो चलैत हैत, अहाँ देख रहल हैब। और बच्चा जे छै अपन नानी गाँव में रहै छलै। सरस्वती पूजा के दिन मेला के देखऽ के बहाने घर से निकललै और कहीं ना कहीं गुम भऽ गेलै। हम दरभंगा पुलिस से आग्रह करबै आ संगे संग मधुबनी पुलिस से सेहो आग्रह करबै, एहि बच्चा के ज्यादा से ज्यादा प्रशासन खोजो और जे परिवारजन छनि हुनका सुपुर्द कयल जाय। कहीं ना कहीं घर में जे एकटा माहौल होइ छै बच्चा के, जे बच्चा के लऽ के एक सही में वास्तविक जे रूप छै देखल नहि जा सकैया। माय अपन बेटा के खोजै छै, जहीं ना कहीं ननिहाल से लापता होइ छै बच्चा, तऽ कहीं ना कहीं ओकर ननिहाल के बहुत बड़का एक जिम्मेदारी सौंपा जाइ छै, किया तऽ एक बच्चा के बात छै। और हम चाहब जे ई वीडियो बेसी से बेसी शेयर करू, कहीं ना कहीं बच्चा के खोजे में सहयोग करू। कामनी देवी। बच्चा के छथि अहाँके? लड़का। बच्चा अहाँके लड़का। की नाम भऽ गेलै बच्चा? ओम ओम कुमार सहनी। ई कखन अहाँके बच्चा घर से निकलि गेला? केना की भेलै, गायब भऽ गेलै? सुबह 7 बजे, 14 तारीख के। 14 तारीख के 7 बजे घर से निकललै? हाँ, तऽ हम कहलियै कि जे चाय पी ले बाबू, तब जइहे बाहर। तऽ कहलकै, नहि, आबै छी सरस्वती पूजा देख के। तऽ हम सोचलियै कि जे आ जेतै घुरि के, फिर नहि आयल। मतलब ओहिके बाद अहाँ सबके कोनो खबर नहि मिलल? नहि, तकर बाद हमरा टाइम लागल तऽ खोजे लगली, जे चाय पियै लए बजेली तऽ नहि एलै। तऽ चाय पियै लए बजेली तऽ नहि आयल। ओकर बाद हम खोजे उजे लगली, बोलली हसबैंड से जे खोजिए, देखिए, अगल बगल में होगा कहीं, लेकिन नहीं, कहीं नहीं मिला। हमर नाम भेल घनश्याम चौधरी। हम दरभंगा ग्रामीण मंडलके भारतीय जनता पार्टीके महामंत्री भेलहुँ। हमरा 15 तारीखके विमल सहनी आओर मदन सहनी अयला जे हमर बच्चा गुम भऽ गेल, काल्हि 7 बजेसँ नहि भेटैए, से आब केना की करियै? तऽ ओहिके एवजमे हम कहलियनि जे माइक पर बान्हि कऽ टेम्पूसँ प्रचार कयल गेलै। करीब एको इलाकामे कोनो गाँव नहि छुटलै। ताहिके बाद 18 तारीखके सदर थाना, भालपट्टी ओपी, जिला दरभंगामे हमसभ जाकऽ सनहा दर्ज करेलहुँ। सनहा दर्जमे कहलथि अफसर इंचार्ज जे हम एहिके सनहा दर्ज कऽ कऽ ग्रुपमे डालि दै छी, हमरा सबके प्रयासमे लागै छी, जखने अभरत तऽ अहाँके सूचना करब, बच्चाके हम सुपुर्द कऽ देब। हमर आग्रह अइ जे जतऽ जाहि बन्धुके, जाहि गाममे जिनका भेटय, ओ काला जैकेट, ब्लू जीन्स पहिरने छथि आओर कदके 5 फीट 2 इंची लम्बाइ छनि, ओहि एवजमे रङ्गके गोरा छथि आओर थोड़े मन्द बुद्धिके छथिन, तेँ एहिठामसँ मानि लिअ एहि कोनो पूर्वमे किनकोसँ वाद विवाद नहि छै। ओ मन्द बुद्धिके कारण ओ रास्ता बौर गेलै हँ। जतऽ जिनका भेटय, तुरत ओ नम्बर ओहिपर छै, मोबाइल नम्बर, ओहिठामसँ वीडियो कॉलिंग कऽ कऽ ओहि बच्चाके देखायल जाय आ जँ हेतै, जँ हमरा सबके बच्चा रहत तऽ हमरा सबके सूचना कऽ कऽ एहिठामसँ हमर आदमी पहुँचत ओहिठाम। हुनका जतहि अभरनि, ओतहि ओहि बच्चाके राखथि आओर हमरा सबके सूचना करथि। हमर परिचय, हमर नाम भेल मदन सहनी, घर मजरहिया, टोला दुलारपुर, पंचायत दुलारपुर के हम निवासी छी। बच्चा हमर सरस्वती पूजाके दिन 14 तारीखके सुबह सुबह 7 बजे अङ्गनासँ निकलल। बचिया हमर कहलकै जे बौआ, कहाँ जाइ छै? कहलकै, मम्मी, पूजा देख कऽ अबै छी। बचिया हमर चाय बनबऽ लगलै। चाय बना कऽ उठलै, सोच खोजलकै बच्चाके जे बच्चा कहाँ गेल। पूरा खोजलक, एहि सबमे बच्चा कहीं नहि मिलल। ओकर बाद हमरा मेहमानके खबरि केलकै जे बौआ नहि मिलै छै ओम। ओकर बाद मेहमान पूरा लगलखिन खोजऽ गाँव घरमे। गाँव घर खोजलाके बाद बच्चा कहीं नहि मिलल। ओकर बाद मोटरसाइकिलसँ हम पूरा हुलिया केलहुँ। ओकर बाद अपने हम गाड़ीमे बाजा बान्हि कऽ लमसम चारू चौहद्दी हम 860 किलोमीटर बौएलहुँ। आइ 5 दिनसँ, 6 दिनसँ बच्चा हमर कतहु नहि मिल रहल अइ। हम आब असकित भऽ कऽ बैठ गेलहुँ। हम की कहू। बच्चा के के छियै अहाँ? बच्चाके हम नाना छियै। अच्छा, बच्चा के नाम, बच्चा नानिये गाँव में रहै छलै? बच्चा नानिए गाममे रहै छलैए, बच्चा हमरा ओहिठाम रहै छलै। बच्चाके लिए हम केकरो सँ अहाँके वाद विवाद? नहि, हमरा किनको सङ्गे वाद विवाद नहि अइ, हमरा ककरो पर शक नहि अइ। बच्चा मानसिकताके कमजोरीके कारण बच्चा हमर घरसँ बौआ गेलै। की संदेश देबऽ चाहबनि अहाँ, अहाँ अपना तरफ से? की हम सन्देश देब? हमरा बच्चाके ढूँढि कऽ अहाँसभ आनि दिअ जहाँसँ मिलए, नहि तऽ हमर घर बाल बच्चा हमर मट्टी पकड़ि लेलक, मरि सड़ायल। भोजन आइ 10 दिन, 5 दिनसँ, 6 दिनसँ नहि घरमे बनैए, खाना नहि बनैए, सब परेशान बनल छी। हम की कऽ सकै छियै? अहाँ सब जे थाना पर आवेदन देलियै तऽ ओहिके बाद अहाँ सबके की जवाब मिलल? थाना पर आवेदन देलियै, थाना कहलखिन ठीक है, हम प्रयास करते हैं, बच्चा को हम ढूंढते हैं, आपको बच्चा मिल जाएगा। ओहिपर हम आशंकित भऽ गेलहुँ। घटना ये हुआ कि सरस्वती पूजा के दिन सुबह 7 बजे घर से कपड़ा पहन के सरस्वती पूजा देखने के लिए निकले घर से। उसके बाद में अचानक से वो वहाँ पर नहीं था। कौन निकला? हमारा लड़का ओम कुमार सहनी। उसके बाद उसको हम ढूंढना चालू कर दिए। 1 घंटा, 1 घंटा के बाद हम ढूंढे, ढूंढते ढूंढते वो कहीं कहीं भी पता नहीं लगा। वो पता लगाने के लिए अभी अभी तक अब पता नहीं लगा। 14 तारीख से आज 20 तारीख है, 20 तारीख तक भी पूरा चारों साइड ढूंढने के बाद भी वो पता नहीं लगा। कहीं कंप्लेन आवेदन दिए हैं? कंप्लेन दिए हैं थाना पे। अच्छा, थाना पे दिए हैं। थाना आपको क्या जवाब दी? थाना बोले कि हम ढूंढ के देंगे। आप कौन लगेंगे बच्चा का? पिताजी। बच्चा का पिता। क्या नाम हो गया आपका? विमल कुमार सहनी।